देबो, काट हम देबो, दू खंडी कऽ देबो तऽ निकल जो तू हमरा घर से, घर से निकल तू, निकल तू हमरा घर से निकल। बाप रे बाप रे, ना किया करै छै? तू हट ना। अखन हमरो भेट भेल। निकल, निकल बाहर निकल। हैं? ई कारी कलोठी तू हमरे किस्मत में, हमरे कपार में तू सटल सटल छे। मम्मी। आरो तोरा कोई नहीं भेटलो, कोई नहीं भेटलो। सबसे बड़का तो छल केलको तोहर बाप में, जे गोरकी के फोटो देखा के स्टूडियो में एकदम साफ करा के आई बियाह करा देलकै। एक रति हमरा में मैच खाई है, जेना बुझाय कि गेहूं में मरुआ फेटा गेलै। हैं? और तोरा कोई नहीं मिलो, कोई नहीं मिलो, कोई नहीं मिलो गए, कोई नहीं मिलो। दुनिया में की करकी के बियाह नहीं होइ छै? गड़की के करिकबे से बियाह होय है। हाँ। जब ये गोरका से होय तऽ बेछप भऽ जाइ है। आँय? तऽ सीतो मैया तऽ उजर छलखिन तऽ राम भगवान कारी नहि छलखिन? ओ सतयुग में होइ छलै। और कोई नहीं छोड़ा मर्दवा भेटल छै। आँय? तोरा बाप के नीक नहीं होतो, तोरा माय के नीक नहीं होतो जे हमरा गर्दन में ढोल बजा। हमरा माय के नहीं नीक होते, हमरा माय के नहीं नीक होते जे तोहने कनिका से हमरा बियाह करा देलको, किस्मत हमर खराब कर देलक। कतौ बाजारो हाट ल जब घुमेला, मेला ठेला जब घुमेला तऽ लोक सब हमरा की कहत? हाँ, छोरा कते गोर है कर, ओकर बहू के तऽ करिया है गई। एते मार मारे छै, मरि नहि जा होई हो। हाँ? की भेलै रे? मरि नहि जा होई हो। की भेलै? की भऽ गेल हो रहल है? डेंगाइया भऽ रहल है, आर कथी भऽ रहल है? तोरा दोसर कोनो काज नहि छौ? किया के सतर खाने का पाछू लागल रहै छै सारा दुआ? किया नहि लागल रहबो, किया नहि लागल रहबो? जब ई हमरा नहि पसंद हो आ तब हम कहीं जाइ छी तऽ नहि पसंद। कतऽ जाइ छियै, की करै छियै, कहाँ जाइ छियै, खाना खा ले नहि कहलियै ने? तऽ तू एक यहाँ आदमी के छै तऽ मलकिनी। नहि पुछतौ कतऽ जाइ छी कतऽ नहि जाइ छै? हमरा से कुछ नहीं पूछो। किया किया नहीं पूछतौ? वो तोहर पसंद हो ना, हमर पसंद नहीं है। घेग लटकल छी माँ। घेग नहीं लटकल हो, घेग नहीं लटकल, घेग नहीं लटकल हो। सारा दुआ मुंह घेग नहीं खुला देबो लटकल तऽ हो। कहि दै छियौ, सब दिन अंगना में डरामा करैया। चुप जा दियो। सारा दुआ से काला पूछे छी कहि की केला दही। से आज जब के- जानबे करै छी कि ताश खेला जाइत होतै, दोस्त कहीं यार के नहि साथे जाइ जाइ छै मुंह मार बाबा। कहि दही हम अंगना में आब, घर में आब चाहे जाब, एक बेर हमरा से टोकला टोकल को तऽ फेर एकर दिन खराब भऽ जेतै। किया ने टोकबै? घर में रहबै, बियाह कऽ के एलियन, कोनो उड़ै कऽ नहि एलियन, घर घुसि कऽ नहि ककरो जबरदस्ती एलियन। अहूँ तऽ लोल बजबै छी तऽ अहाँके कूटैया नीक जकाँ। अहाँके जे दिक्कत होइया हमरा, हम अहाँके पूरा करै छी ने। हमरा से कह कहल करू, अहाँ कोनो बात करे के या तऽ हमरा कहू, ओकरा से मुँह नहि लगैया। अखन ओकर दिमाग छै तार खजूर पर, बुझली? भानस कैलिए? भानस करू, धीरे धीरे कऽ लेब आ जे न होइ से हमरा कहब, हम कऽ लेब, हम दूरे पर छी। की जाने सारा दुआके संगत खराब भऽ गेलै, की भेलै नहि भेलै। एक पहर निकलै छै, रातिमे अबै छै, साँझमे अबै छै, कहियो खाइ छै कहियो नहि खाइ छै। ऊपरसँ ई मौगीके मारै छै। हम की की जवाब देबै एकरा महतारी बापके से नहि? जाइ छियै, भेंट कऽ अबै छियै। मोन तऽ नहि होइए जाइके, लेकिन की करू? सुन की ने। भेल चाची ये? बड़ा भनभनाइत जा रहल छी। यौ, भन भनाइत जाइ छियै कथी लए? देखै छियै मंगलाके बियाहो करा देलियै। आ बियाह करा देलियै तऽ की कहै छै, कनियाके मारै छै, बुझलियै? कमाइ छै नहि खटाइ छै आ खूब कऽ पीटै छै। अहीं पहिले कहू जे ई नीक काम करै छै? मंगला मारे छै? मंगला मार छै। अहाँ सबके दोस्त महिम यऽ तऽ कहबै ने जे कियाक मारपीट करै दोस्त छै? मही में बुझलियै, लेकिन मंगलो के की है, ओकर पसंद नहि छलै। ओकरा माय बाप जबरदस्ती बियाह करबेलकै, बुझलियै? एक तऽ कारी कनिया कऽ देलकै आ मंगला कते गोर। ओकर कहनाम है कि हमर गोर कनिया मिली, करिकिया से बियाह केलकै, ओकरा उ पसंद नहि। आब ओहिला कहीं झगड़ा झाँटी होइत होय। यौ, तऽ से कहै छियै राम आइ करबेने भगवान- रहियै? हमही करबेने रहियै तऽ राम ए, तऽ भगवान कनि कारी सकलो देख के करैतियै तऽ ने। देखने नहि रहै। अहाँ जे कहै छियै सकल, अहाँ किया कारी छियै से पहिले कहू। तऽ हम कारी छै तऽ हम अपने एज के ने खोजबै, हमरे एज के सकल मे खोजबै ने। आ कारी कनिया की भेल तऽ ओकरा की करतै? फेंक देतै, काटि देतै, मारि देतै, से कथी भऽ जेतै? से तऽ नहि, लेकिन आब ओकर सोच जे मंगला कोन खूबसूरत छै? नाक तऽ फेचे सन के लगै छै। गोर भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? अमृत भऽ गेलै आ उ खराब भऽ गेलै? एहन से कोनो बात नहि ने होइ बुझे छै? ये। तऽ बुझलियै? बुझतै केना नहि? ओकरे से ओतऽ कहू जाइ पहिले। छियै? ओकरे ओतऽ जाइ छियै, जानलियै? सब कहैया जे खूब के मारे पीटे छै, सौंसे गाम हल्ला छै। अच्छा देखियौ, ओना तऽ बुझलियै? ड्रामा रोज होइते। भेट जेतै ने बुढ़वा के, टांग टांग सब तोड़ दे, पैसा नहि देतै केना? ए ए रुकू, तोरे कत लगे जाइ छलियै हम। की भेलै पैसा के? अच्छा तू एम्हर आब, एम्हर आब पहिने, एम्हर खड़ा हुआ। हाँ, की कहै छह? आ पाइ पाइ ले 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 छलियै, पाइ देलियै? हमर मम्मी सब दिन हमरा दादा नुका के पैसा देल छलियै तोरा। तऽ से तोहर मम्मी रोज किया ने कहै छै जे रोज रोज कभी तै छै तऽ ओ सब और दुनिया में ककरो पाइ नहि केओ दै उ सब हम नहीं जाने तू हमें पाई दे आ नहीं तो धोती तोती गंजी तंजी सब खोल के कपड़ा तपड़ा लेके चल जा अखनी पाई दे अरे हमरा बाप पाई दे रे, जल्दी। तू कहियो सकै छ अरे ना छियै पाई दे हम अखनी के अखनी पाई दे अरे एक महीना रुक वो एक महीना रुक हम जे छै ने एहि बेर अनाज बेचै छियौ तोरा हम पाइ दए देबौ लेकिन बकलेल आइ हमरा नंगटे नहि कर तू ना हम कपड़ा तपड़ा सब खोल देब एक महीना बोल बोल के आज 3 महीना से पैसा हमरा नहीं तोरा दे से छी डर तू होइया तू तऽ अपने नंगटे चलै छै हमरो क्या सकै छै हमरा। हाँ तो पाई दे जल्दी पाई दे हमें तोरा पैसा सब निकाल तब थोड़े तू सुन ले एक महीना कम से कम रह हमरा एहि बेरक फसल किछु बेचऽ दे हम तोरा मम्मी के दए आबो ग पाइ मम्मी तम्मी नहीं जानी तू हमरा देबी आ ए बार लास्ट टाइम दे अच्छा ठीक छै ठीक छै ए बार अगर पाई नहीं दिलो घर में घुस के सब सामान उठा के लेके चल जाबे जते घर में गाय भैंस है, सब खोल के लेके चल जाए कह हाँ, देलियो ई अनाज हमरा बेचऽ दे आ नहीं तऽ तोरा दुआरे में एगो गाइयो बेच देबै हाँ लेकिन बेच डाले देले हम पैसा चाहिए तो तू अनाज बेच या गांठ बेच या गांठ बेच वो नहीं जाने हमें पाई दियो लेकिन रास्ता पे ओना नहीं हमरा नंगटे तंगटे करब हाँ, नहीं तो हम सब सामान पंचायती पैसा दे हम कह देलो पाई जल्दी भेजा दियो हमरा ककरा से लए लेलहुँ जाइ छियै भेँट कऽ अबै छियै की करू शनिचरी शनिचरी अरे निकलू ने घरसँ घरेमे रहू गोर लगै छी मम्मी खुश रहू ठीक छी बैठ एना मुँह माथा किया बताही जकाँ केने छी कथी करियै तऽ कोन खुशीमे रहियै खुशीसँ खुशीमे रहियै की भेलै अहाँके से जब अहाँ जानै छलियै जे हमरा नैहरके लोक एहन छै तऽ कथी लए हमरा करेलियै अहाँ बियाह शादी आँय नैहरके लोक एहन छै तऽ कोइ खीरा खा के रहै छै से की भेलै हमरा कहबै तब ने तऽ हम सुनलियै हन लेकिन त्यौहार तऽ भेँट करै लए एली हन से कहू पहिले कहावतमे नहि छै देखैमे सुन्दर आ चालि छै छुछुन्दर हरदम हमरा कहै छै पसन्द नहि यऽ लड़की कारी कऽ करलुठबी कऽ देलक की कऽ देलक ओ कऽ देलक साउस तऽ बड्ड मानैए लेकिन साउसके मानला आओर नहि मानला से की हेतै जब साइए नहि हमरा कखनो लोक कहतै तऽ हम साउस पर थोड़ी रहबै तऽ से किया देखने नहि रहथिन कोनो ओ कहै छै नहि गोरकीके फोटो देखेलको स्टूडियोमे साफ करा कऽ देखेलको जबरदस्ती बात ई सब नहि भेल छै ओ एनाहिते मारैके मोन रहै छै ताहि दुआरे एना करै छै कहियो हमरा बुझलियै? लग भीड़ नहि बैठैया नहि हँसैया नहि बजैया एक रत्ती कतहु जाइ छै आबै छै ओहो लए पूछि दै छी खाय पियै लए एक रत्ती पूछि दै छी तऽ अठी चोरीके मारि मारैया तऽ बुढ़िया नहि समझाबै बुझाबै है समझाबै नहि छै तऽ ओ समझै लए तैयार नहि छै एकेठन कहै छै हमरा दोसर बियाह करत दोसर बियाह करा कऽ कथी ओ बेसुन्दरी उठा कऽ आनि देतै अहाँ कथी खराब छियै देखैमे नहि ताहि दिन किया ने कहलकै जे हम नहि करब एहन कनिया कतऽ भऽ जेतै बेसुन्दरी उठि कऽ चलि अयतै अहाँ छियै टेंशन नहि लिअ बुझलियै हमरा भेँट होइ छै कि नहि तहन हम कहै छियै जे किया कहना अहाँ मारै पीटै छियै से कहबै आबे कुमार छलै तऽ आबे मामी। होइ छलै कतऽसँ आबि जायत गोर लागै छियनि खुश रहू ठीक छी हँ ठीक छी अहाँ ठीक छी हँ हमहूँ ठीक छी लेकिन हम की की हम ठीक रहू से कहू पहिले मेहमान अहाँ जे हमरा ई बात कहै छी आइ खुश कऽ कऽ रखने छी आइ एकरा खुश कऽ कऽ रखने रहितियै तहन हमहूँ सब खुश रहितियै आ एकरा अहाँ खुशे कऽ कऽ जे नहि रखने छियै तऽ हम की खुश रहबै से पहिले हम की ठीक रहबै मामी और बात कहिती तऽ हम बर्दाश्त कऽ लेती लेकिन एकर बारे में बोलब नहि तऽ हम नहि बर्दाश्त कऽ सकै छी अरे एकर आँय? बारे में घर वाली अहाँ के दोसर हो तऽ अहाँ जे घर कहै वाली छियै जे ने नहि नीक देखै मे छै, सबसे मारै पहली बात छियै, देखियौ पीटै छियै। सबसे पहली बात कि हमरा घर अंगना में आयल छी हम अहाँके इज्जत करै छी ठीक है हाँ, नहि तऽ दूसरी बेटी बात कऽ कऽ विदा कऽ देली, नहीं सएह ने? दूसरी बात की लड़की के फोटो देखा देली एकदम गोर भूरा देखियौ झूठ आ बात ई नहि कारी कारी बाजल के झूठ करू। नहि बाजै नहि, छी झूठ बाजै आ छी ई अहाँ। करिकिया गर्दन में हम हमरा सब बांधि एहन काज देली नहि करै छी करिकिया छै तऽ कथी छै एकरा की छै जेहन हमर हाथ है तेहन एकर मुँह है देखियौ मिलैयो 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 मुँह में मिलै है मिलै है अहूँ तऽ फेचा छेबे करी लगैया दूटा टेमी नाक में घुसि जात से पहिले कहू नहि अहाँ जे ओकरा मारे पीटे छियै से किया मारे पीटे छियै जे लोकके भऽ जाइ छै राम भगवान कारी रहथिन आ सीता गोर रहथिन तऽ कहथिन मारि पीट कऽ भगा देलखिन हम कुछो नहि आँय? जानै छियै से कहू पहिले। एकरा माय बाप के फोन करियौ माय बाप के फोन कर बुझलियै आ कहियो एकरा लऽ जेतै दोसर बियाह की कऽ लेतै आया हम एकरा उड़ान नहि कऽ आयल रखबै छै जे माय बाप के फोन कर हम एकरा नहि रखबै कान ने छियै तिलक जब ये देने सुति कऽ उठै है, छियै नहि काली के, करोज के से मुँह कहू देख लै पहिले। छियै हमर दिन खराब भऽ जाय जतरा हमर खराब भऽ जाइए अहाँके जे करे के हो से करब बुझलियै आब जे मारतो अथी मारत तऽ हमरा फोन करब हाँ तऽ कथी बुझलियै? करबै गोली मारि देबै आइ गोली मारि देबै किया ने गोली इज्जत मारब करै छै एकर मतलब जबरदस्ती जा जल्दी इज्जत करू करै छी हम आँय? इज्जत अहाँ तऽ बेइज्जत करै छी भरि गाँव हल्ला छै जे मंगला खून करे है घरवाली के आ मारै छी अहाँ से कहू मारबै पहिले। किया नहीं हमरा आँय? नहीं पसंद है नहीं पसंद हम नहि है रखबै एकरा तऽ अहाँके राजकुमारी उठि कऽ चलि आओत की कहै छी कहू ने अहाँ जाउ अपन इज्जत बचा कऽ हम तऽ जाइते छी लेकिन अहाँ बढ़िआँ से रहब मुँह नहि लगायब बुझलियै नहि मारपीट करब ई हमरा खून कर देतै तऽ माइयो भेंट होइ छै हिनकर तऽ हम कहै भरि छी कऽ नहि आयल छी एकरा के बढ़ल चढ़ल अच्छा है तऽ मामी उहे आयल छलो सिखाबे पढ़ाबे ले किया नहि चढ़ाबे ले आयल छलो मरि गेलै हमर चढ़ाबे ले आयल छलो खानदान। चढ़ाबे ले आयल छलो चढ़ाबे ले आयल छलो गे एकरा चढ़ाबे ले आयल छलो चढ़ाबे ले आयल छलो इहे सिखाबे ले आयल छलो मामी जेना ना करिहे से मारतौ तऽ से के मारिहे हाँ गे कहि पानी करै छी इहे आयल छलो सिखबै ले तोरा ओना ने ओना ने सीधा ओना ने सीधा तोरा जगह पर दोसर आदमी रहते तऽ कतौ भागि गेल रहते, लेकिन मारि खाइ छ तैयो नहि तोरा एको रत्ती अथी होई। एहर भऽ गेला मारि खा के थेथर भऽ गेला तू। मार न, जते मारे के छौ तोरा मार। कहै ने कहावत में देखैत रहिए ने तू। कथी करबी? कतौ के डरो अभी कोई नहीं तो मुंह में आ गेल तोरा। तू जेबी ना तऽ 75 गो चलि एतै, 75 गो आगे पीछे करतै। आइतौ, लेकिन एहन चाल देखतौ ने तऽ साँझ आइतौ बिहाने मुंह में चालि हमर खराब नहीं है, तोरा मुंह देख के तोर शकल देख के हमर चालि खराब है, बुझली ने? तोहर जे खपरी के पेन जकाँ मुंह देखै छियौ तै के देख के हमर खराब रहै, बुझली ने? बाप रे बाप, कहावत में नहीं कहे कि हेहर हेहर केना रहै छी तऽ लात जूता खाइ छी मजा से, लात जूता खा रह मजा से रहल गे। निकलियो जो ने कतौ चलि जो ने। किया जाब? कोनो कुकुरुम कैलियन उड़ार कैलियन तऽ हाँ, तऽ घर में बैठल रह, बैठल रह। रह बहु, जहिना डोली हमर अइलो तहिना आरती निकालतौ। हाँ, तऽ आरती एक दिन निकालि देबो, पकड़ियो गर्दन आ सीधे तोड़ि देबो, गर्दन के तोड़ि देबो, मारि देबो सीधे। मार दे, मार दे, मर जेबो, लेकिन ए घर से तुम कतौ जा नहीं सकै छी, तू देखैत रही ना। अच्छा अच्छा, तू ओना नहीं जेबही, तोरा हमेशा हमेशा के लिए दुनिया से उठाइए देबो तब तक तू जेबही ने, हमर पीछा छोड़बी ने। एतेक सनकल छै जे हमरोसँ लड़तै। सुनत? हाँ। हिनके अङ्गना गेल छलियनि। की कहू ने? हिनका अङ्गना एहि दुआरे गेल छलियनि जे देखै तऽ छथिन जे शनिचरी बुआके कते मारि मारै छै, आ ओकरे बुझाबै समझाबै छलियै जे समझ बुझि जेतै, कहियै हिनका दिया जे समझा बुझा देतै, आ तहन ओ कतऽसँ ने कतऽसँ टपकि गेलै मंगला बौआ आ हमरा संगे लड़ाइ केलकै हन। से पहिले कहत हमरा कहै छै कारी कनिया करा देलहुँ, कारी पहिले नहि देखने रहै, की दोसर जाने फोटो ओकरा की देखा भऽ देलहुँ से गेल कहत छै, पहिले। कोनो कान फूकै छै कि चढ़बै बढ़बै छै से नहि जान केना दुन करै छै छौड़ा, ओकरासँ तऽ हम अलगे परेशान छी। समझेथिन हमरासँ की समझतै? हम तऽ कहलियै समझा बुझा देबै कतहु भेंट हेतै तऽ, हमरासँ की समझतै? हमरासँ तऽ उल्टे लड़ाइ करै छै जे कहै छै करी करलुठबी उठा कऽ हमरा आनि देली, देखने नहि रहै जे करलुठबी छै। से अहाँ पहिले किया लड़ऽ कहू। लगलियै ओकरा से? ओ हमरा देखियौ, ककरो घरके मैटरमे नहि बाजऽके चाही। आब ओकर ओकर घरवाली छै, मारौ पीटक रखतै वएह, छोड़तै वएह, जे करौ वएह करतै ने, हमरा बाजऽके कोनो हके नहि छै ने। अहाँ किया जाइ छियै एहिमे टांग अड़ाबऽ? देखू ने, एगो चीज बाजैके हक नहि छै, लेकिन जब करेने छियै आ चारू तरफसँ लोक कहै छियै हे देखियौ केहन करा देलियै, आब तऽ पीटै छै पकड़ि कऽ, आ ओ आत्मा कलपतै तऽ हमरा पड़तै कि नहि पड़तै से कहत पहिले? नहि एहन किछु पड़तै? नहि होइ छै। आँय, केना नहि किछु होइ अगुआ छै, केना जिंदगी नहि भर लोक के बाजतै? ना ना, आँय? अखन दुख होइ छै तऽ बड़ नीक, आ सुख होइ छै तऽ की दऽ हिनकर दऽ छै भर हिनकर ढाकी? बेटा छियै हम, किया भर ढाकी दऽ एबै? आ ककरो कोइ दऽ अबै छै भर ढाकी? जे हमरा ई दऽ अबै छथिन जे हम दऽ एबै? आइ बेटा के बियाह तक उपकार करा देलिन तऽ कथी दऽ लेतौ उठा कऽ? आ उल्टे गारि बात के सुनै छी बतंगड़ नहि सबसँ। करू, ऐसा फेरा में नहि पड़ू, अपन अपन घर दुआर देखै बताउ जाइ की करू? बेटा के समझावत बुझावत हम से कहि रहल एना छी। समझेबै तऽ कथी कऽ लेबै अहाँ? तऽ की नहि कऽ लेबै? कोने लेबै? छोड़ दो, कोने बाप के लेबै? फोन करै छियै, ए! कहै छियै आओ तना सब प्राणी पर केस बाप के कर दो, फोन करै जबरदस्ती छी तऽ नहि अपन छै। तलवार ले ले, जमाना सबके चलि छोपऽ गेलै, लगतै। एना छोपतै अतै तलवार लेके छोपऽ लगतै, नहि कहै ना छी। चलऽ सुनते मातर नहि बर्दाश्त करे जाइ छी तऽ बहलै माथा पर चढ़ के जेना मुता लागल। अपने डांसल छी तेना बेटा डांसल। रहतै ने काज, रहतै ने की? किया नहि रहतै? रहतै तऽ ओकरा धान छियै, राज मारो, करत पीटब। बढ़ियां से छोड़ि देत। बिचला में जाब काज कराबे, ना तऽ जेल कहबै- ढुका देत, कहबै ओकरा की छोड़ि देत। ओकरा की इलाज कर छै, एकरा इलाज कर केस दहु। करै ले सभक मोन जे बढ़ल या दुनू केस माय बेटा के करऽ से ले, मोन ए, उतरि जायत। रहऽ दे, रहऽ दे। करतै नहि। हमरा नहि झखैया किया केस नहि करतै? फौजदारी के नहि बात। झक होइया तऽ देखियौ ने केहन झक, जखन पुलिस के डंडा बड़ खेबै बड़ ने, गेलन कर तऽ मोन जुएल, पर नहि केहन कहै बड़ बड़ छी। एलै आ फड़फड़ गेलै आ चरचर एलै कहै तब छी। निकलि जा सबटा केहन भोर होइ छै गाँव के से। हम चुगला तऽ जाइत चुगली छी घर करैत घर के करैत। चुगला चुगली तऽ अहाँ करै छी आ अरे बेटा हमरा अंगना के पहुँचलै ऐसे हँ तऽ ढोसा सार देबौ। तोरो ढोसा सार देबौ। हमरा अंगना पहुँचलै हँ तऽ ढोसा सार देबौ, से कहि देलियौ। ढोसा सार के विदा कऽ देबौ, तोरा छोड़ि बुझले? देबौ, सनमा से जाइ छियौ बेटा के कहबौ। देखा देख तऽ मौगिया के मारै छलै हँ। अच्छा, आबै चुगली के ससुर। तोरा ससुर। रे मंगला रे, रुक रुक। की भेलो? तू की सुन, मतलब बड़ा अजीब टाइप के हमरा सुने में आवे है। कथी? कते नीक साथे पढ़े लिखे छलिए की, आ शादी जे केलिए तऽ कनिया कते मारि मारै छै से तोरा नीक बुझाय है? देखी दोस्त, तू तऽ जानबे कर छी कि हमर पसंद की छलै। उ जब तऽ तू बुझै हमरा छै, देखी, साथ तोर पढ़ने मामी छी आयल छलै, वएह कनिया के मामी, वएह रास्ता में जाइत देखलिए। अरे उ दांत वाली मटकी उ कथी बोलतो, उ चुगली कथी बोलतो, ओकरा तऽ मारि के बुझी भगेलियै हन एकरा से, नहि तऽ ओकरा बढ़िआँ तऽ थुड़ि दितियै। ममिया साउस से नहि रहितै ने तऽ ओकरा की ने की कऽ दितियै, लेकिन ममिया साउस लगतै रिश्तामे ताहि दुआरे छोड़ि देलियै। ओकरा सबके बातमे तू की आबै छै? हमरा साथे जे गलत केलकै से पहिले बताही। उ तऽ हमरो पता है, फोटो फोटो कुछ देखलकै देखलकै हमरा मालूम कते है। सुंदर लगे गोर हाँ, भूरा हाँ। के, ओहि पर हम खुश भऽ गेलियै। आ पहिले के जमाना तेहन छलै जे देखै छलियै, देखै रहै छलै फोटोए, माय बाप जे कऽ दै छलै कऽ दै। आब के जमाना लोग फेस टू फेस करे है। हम कहलिए वो अपने गोर है आ कारी से करवा दिले तऽ ठीके तो है, उ गोसाई आ है। तब हम कहलिए जे हमरा एकरा मामी के कहलियै, हमरा कनिया के मामी के, जे हमरा देखे दिया, हमरा देखे दिया, हम सामने से देखब। तऽ नहि नहि, फोटो में एते नीक हेतै, एते नीक, हम फोटो देख के विश्वास कर लिए। आ तब जाके तऽ देखबे करै छी कारी करोठी करियोठी है। तऽ आब की करबै? केहनो तऽ आब घरवाली हो, रख न बढ़िआँ। नहि, हम नहि रखि सकै छियै, पागल छियै, सब हमरा दूसै है। बाजार हाट जाइ छी तऽ लोक सब की कहै छै, छौड़ा कते सुन्दर है, मौगी कते कारी है। तैं दुआरे हम बाजारो हाट जेना शर्म से छोड़ि देली हँ। चल, इएह कहै वला छै। मुड़ी उठा के कानू ना, मुड़ी उठाओ ना। मुँह झाँप के कनी के एकर सबके आदत भऽ गेलै। चलो। देखियौ जा, फेर एकरा की भेलै? एते की केनो से आबै छै, हरदम मारैत रहै छै ने हमरा। फेर मारलक? अखनो फेर मारि कऽ गेलै हन। सारा दुआ के मति खराब भऽ गेल छै, की जाने की चाहै छी। हमरा कहै छै, तू किया ने मरि जाइ छी, किया ने भागि जाइ छी? जिया न मरन अपना हाथ में छी, जे कोनो जन्म लऽ लेतै मरि जेतै अपने मने। आँय, आ गेलै कतऽ सारा दुआ? टुनकी वाला मार पीट के घर में छी की छौड़ा छौ मंगला? एकरा कहीं निकल जेतो घर से, कहीं निकल जेतो। दू खंडी कऽ देबै तऽ कहीं निकल हो जेतो। गया। कहीं निकल जेतो घर से, निकल। रे, गांव में किया एकर केले छै? एकर मामी जे मोटकी है दांत वाली, उ तऽ हमरा फुलैया भाई चुगली, जान के। पूरा गांव में हल्ला केने है कि बहू के मारे, हेना करे, हेने करे, हेने रख। उ करिकवा काला नाग भेटल रास्ता में तऽ हमरा कहै छै, रे बहू के तू किया मारे छी, एना एना करै छी? हैं, ई घिने ने काट हम देबो, दू खंडी कऽ देने तऽ निकल जेतौ हमरा घर से। घर से निकल तू, निकल तू हमरा घर से निकल। रे बाप रे, ना किया करै छै तू हट ना। अखन हमरो भेंट भेल छलैया एकर मामी, तऽ हमरा कहै छलियै एना एना करैया अहाँके बेटा, देखू तऽ इएह सोच के बियाह करै लेल की भऽ गेलै? मनुख छी ने रे, घर में रहतै, क्रीम पाउडर लगतै, अपने गोरनार भऽ जायत। हम से सब नहीं जाइ छी, तू जिंदगी हमरा जिए के, चल निकल, निकल भी के रे घर से। छोड़ दही ना। निकल भी, निकल तू हमरा घर से। आज के बाद तू ई काला जे सूरत हो ना, बस सूरत से तू देखै, निकल हमरा घर से जा। रे बाप रे, सारा धुआ रे, गाँव घर तऽ चाय चाय पूरा भैया गेल छौ, आ भगा देली। अब बियाहो दान होतौ दोसर तोरा? होतै दोसर बियाह, तू कर आ नहीं करबी तऽ हम कोनो छोरी के लके चलि एबो भगा के घर में, आ देखिए केना नहीं बियाह हमर होई। दोसर जात के लेले सारा धुआ तऽ घर में ढुका नहीं देबौ। बिसर जा के हमरा एकटा बेटो छलैया, बसल घर उजार ले ले अब हो गया कहीं के। आ देखियौ तऽ आब ओकर बाप भाई अथी की करतै नहीं करतै से नहीं जान। देखिए।